चना के खेत में झ झ झ झ झनकता हमरो करे जा। सखी जरे कते बढ़िया घास काटैत रहिए, तब बिह भऽ गेल। नैहरामे सखी सुन जरे कते बढ़िया घास काटैत रहिए बोरा के बोरा, तब बियाह भऽ गेल। बाप रे, कते सुंदर आवाज है। बोली में तो बुझाई छै सोझे मिश्री घोरल रहे। के है ये? ट्राई करके देखी एक बेरी, पड़ते तो ठीक है ना, तो घास तो काटे रहल है। देखी छी, देखे में की जाइए, देखी छी। अरे बाप रे बाप, एते सुंदर हो के जे अहाँ घास कटै छियै, डर न लगी अहाँके कनिको? ए, घास काटे में कथी का डर लागत? कहीं जे हाथ कटा जतै, हंसुआ में कम धारी देखियौ तऽ पूरा धारे धारिये में, कहीं जे हाथ कटा जाए, सोझे हमर करेजा कटि जाए, करेजा कटि जाए दू टुकड़ी, मालूम है? तऽ हाथ तऽ हमर कटा, अहाँके कहियो। देखी तऽ हम कहै छी खून जे बहतै तऽ केकरो बह बहली तऽ आखिर खून है, केकरो ने केकरो तकलीफ तऽ होतै। सुनू ने, कहली है घर वाला कहाँ रही है? हमर घर वाला विदेश में रहे है। विदेश? हाँ। बाप रे बाप, कते दुख है एकरा। एक तऽ घर वाला विदेश, ताहि पर से वन में घास कटी छी अहाँ। हो भगवान, ले चला हमरा, ले चला ऊपरे अबै छी। एते सुंदर सुंदर लेडीज सबके जे एते तकलीफ में रखले छी, हमरा से बर्दाश्त होइत होइत हमरा से बर्दाश्त। सुनू ने, कोनो काम उम पड़त ने, अहिया नहि घर है हमर। आइए, अहाँके बियाह भऽ गेल छै? कहाँ भेलै, अभी न भेलै बियाह। कथी कहू, बड़ा मन करैत रहिए बियाह करैके। खोज दू ने एगो अहाँ अपने सनके, कम से कम मुँहो देखेला तऽ रहतै। आइए, हम अकेले छियै, हमरा जब कोनो काम पड़तै तऽ अहाँ आयब? एकदम आबि की, रातिोमे काम पड़त ने तऽ हम एक बेरी कहब। हमरा देखबै केना ने टाइमे पर पहुँचै छी, हम टाइमे पर पहुँचब, देख लेबै। ओ अनाड़ी आदमी न छी हम। ठीक है, तऽ मोबाइल दियौ ने। मोबाइल केला? नंबर दै छियै। हाँ हे लो, रुकू, लॉक कर दै छी, डायल कऽ दियौ नंबर। लियौ, आ जखनी बोलाब तखनी आयब। जब भी खाली मिस कॉल मारब, फोन हम ही करबै, ठीक है? आ कहलियै अभी घास कते देर आरो कटबै? आब हम चलि जेबै, भऽ गेलै हमरा घास। तऽ अभी जाउ, हम अभी दोसर काम से जाइ छी। होटलो में चलब, हम ले चलब अहाँके होटलो, ठीक है? आँय, हम तऽ एते सामान खाइ छियै होटल में। एते खायब होटल में, एतने कला एते खायब ओहिमे, ठीक है? तऽ हे कला लऽ जाइ छी आब, तऽ नंबर दे देली, घास ले जाउ अभी आ हम दोसर दिन भेटब। अहाँ तऽ बहुते सुन्दर लगै छियै हमरा, ताहि खातिर छियै छियै, बानर से कनिका बेसी सुन्दर छी हम। टाटा टाटा। बाय बाय, नीक से जायब। अच्छा अच्छा ठीक। इहो माल अपने जाल में है, टेंशन के कोई बात नहीं। अब इसी कनि उ काम निपटै ले तऽ फेर रहियो न अब। छी, इकर फुट्टा अभी तक नहीं आयल बदर खसुआई। हम यहाँ सोहा ले ली छी, यहाँ सोहा के अब खुंता से अभी कहली भेंट कऽ के चलि जाए। सब दिना से एकर याद तऽ उहे रहि गेली। उ नहीं छली अब भेंट करत, हम कतना टाइम टेबुल से घर चलि जाइ छली। बेकारे ला हम एकरा जरा फँसि गेली। हे भगवान, केओ चलिओ नहीं आबे। कखुनता से ओ अतै, कखुनता से नहीं। एते कोनो आदमी लेट केलकी यऽ? ओते लेट कोना केलकै? कखुनता अतै? कोनो आदमी सब नहीं कोनो। चले लिया हो। दर्द दिल के बढ़ा के गइल, रोग संधारा के गइल। आइल ही तही में ऊ 4 दिन खातिर, बाकी हल्फा मचा के गइल। केना की एकर फुट्टा चलि अइले। गीता, हम कहै छी चलि अती तऽ लोक गाड़िए से स्वागत करी जाय। गाड़िए से ताले हम नेहा सोहा लेलियै आ ना पानि भरि दै छी। लाउ ने, भरि दै छी हम। हे, कते मोह कहै? हमरा आँय? कते मोह कहै? सर ठीक है, मैं मोह की छी? कथू कपड़ा तपड़ा खींच के अहिया नहीं ना तऽ गारलियै या। नहि। तऽ कथी महकी छी यहाँ? केने ने केने मोह की। देखै छी या, ई महकी छै। देखी नहि तऽ महकै तऽ। माउस खा के रस या ने छोड़ि दै छी प्लेट में, न महकतै। यौ, बुकनी है, बुकनी। तऽ सर कथी महकी? देखी, माछी लगी है। के दे के दे यहाँ तऽ गाना गाबे के सुर में सार। मैं नहीं धो। आय? पहले कोनी जा धोई। अथी पर बुझाइया थप्पा पर लात पड़ि गेला, जंगल में न ध्यान देलियै ये। मारा गाना है ई। ओने ताकू ना। सुन। बढ़िया से धोई ली। धो लेली तब उ कथी सब बढ़िया से धो। कथी कते खराब चीज जे बढ़िया से धो भ गेलै तब कते रहै छी अहाँ अथी कर। ए आई मंदिर जाय के ही, वैसे हम सब रहे आबि के निहा सोहा ले लिया। तै पर चलि अबै छी अहाँ पहिले आ हमरा जे टाइम से अबै छी हम, आ तैयो रहै छी अहाँ कहैत कि लेट हो जाइ छी, लेट हो जाइ छी। आदमी सब देखतै। से तऽ आदमियो सबके आबे के समय हो गेलै बुझली। कोनो विशेष काम के? विशेष काम अहाँ तऽ लेट कऽ के अयबे कैली है। जाय के मंदिर न कहली जाय के? हाँ चलू ना, अहूँ चलबै। चलू ना तऽ। आ कोनो के कोना केओ देखत हमरा घरे के तब आदमी सब? के देखते, के देखते? हम दोसर रास्ता से ले जाए, हमरा मारे काम अब। चल जल्द जल्द निकलू यहाँ से। नहीं हमरा तो डरो लगी है, कोनो हमरा घर के आदमी सब देख लेती तब। डर लगी है तो भगवान के पूजा कर लेब घरे में। जय श्री राम। हम चले छी, हमरा बहुत काम हब। ये रुकू ने एक बार। अली लाइन पर जाले दाव न लगाबे, फिट न होइ छै पेचकस। कथी कहै है? एगो हम दियो धोइ के आ कहलकै मम्मी कहलकै कथी डोल पानिओ लऽ के आबेला। डरू जाके बुझ गेली हमरा करे पड़तै। बैठू आबा। बैठू। बैठू ना। पिता गेली की? कला हम पिता बैठू ना। ठीक है। ये सुनो ना एगो गाना सुना दू ना तो ये गाना सुनी छी। सुना दू ना। ना कहै छी नमन के मोटा लाइ दू देह पर आ तब बाप बाप चिचियाय के कहियो आदमी के। बोल होतै कुहरि कुहरि के तऽ मरि जतै मोटा से। के भरि घर देवरा भैंसुर से ठट्ठा। आइए अहाँके कहिया कहली गाना ए मतलब पानि कहली भरला वही ना अहाँ पितायल छियै? ना हम कहाँ पितायल छी, सुनाबै छी गाना, सुनाबै छी। तऽ सुनाउ ना। सुनाबै छी। आ मैं मस्त कुरी तू भी मस्त मस्त मुंडा है, मैं भी जवान तू भी जबरदस्त मुंडा है, मैं मस्त कुरी तू भी मस्त मस्त मुंडा है। कहलिए घरे घरे बकरी उकरी के नहबै? आय घरे बकरी के नहबै? ये नहीं तो खाना बनाबी तो। खाना बनाबेला? हाँ। पानी मतलब भरे के ले जाए पड़तै? हाँ, अब ऐसे पानी भर के ले जाबी तो मंदिर जाबी नहीं। भगवान लोग सब कहै छी लेडीज के दिमाग ना है, लेकिन हम तो देखे छी यहाँ भरपूर दिमाग है। कहे छा तू है अलिए कौन चक्कर से फंसा देला, कौन चक्कर में तू हमरा? ये कथी भनभनाइ छी ये? ना कथू। कुछो भनभनाइ छी अहाँ। खाली मंगल है, आई मंगल। हाँ। चलू। तो रुको ना, रुको ना, किनका उ धोइ दू ना, उधर होता यहाँ ई। चलू ना, हमरा लेटो हो, चला दू कल। आइए तो हम कल यहाँ चलाएब, कल वैसे नहीं धोइ। है मंदिर से निकल ना तो कनी होटल दिशा चलो। हाँ, तो अहाँ इंतजार करब ताले हम मंदिर से आयब तो केओ देख लेत हमरा घर के आदमी सब तो। अच्छा, चलू। लेकिन होटल जाबी ना? हाँ, अहाँ कहबी तो अहाँ लागे हम कतौ चलि जाबी। अब वो हंडी? आय। रह देबी ताले बाद में ले जाबी। बाद में लऽ जाबी तऽ यहाँ बात नहीं बुझैत रहै छी। स्कूल के गेटे पर आबि लाबे, अभी तक ला नहीं अली, ताले हम घरे पुगे वाला भ गेलियै है, अभी तक ला नहीं अली, कभी अतै? कोनो भरोसा नहीं अती कि नहीं अतै, हम चल जाइ छी घरे। आइए कतऽ छलियै अहाँ? दिल कालम ई, मैं क्या बताऊं? तभिए कहै छलक बताऊं अभी छी तुझे। गेट ठाइ, अभी तक ला नहीं आयल रहलक। एते काम हो गेलै ना, घरे के बड काम रहलै, बाबू रहलै कहले सामान सब बहुत लाबे के, कांटी सब, टॉयलेट बनै छै, टॉयलेट बनै छै ना, ओहिमे लेट लगल। बाबू के बात कटबी ना, 9 गधिया के मारि मारै छी एतनो उम्र में, कथी करियै? बैठू ना, चलू ना। नहीं बैठबे हम, जाउ अहाँ, हम चलि जाब। बैठू ना तऽ कैला रुसल कैला रहै बैठू? अहाँके लेल तभिए कहै दुनिया के छलियै, काम अभी छोड़ि के, अभी अइली हँ। अहाँके लेल दुनिया के काम छोड़ि के अबै छी हम। अहाँ हमरा से बियाह करबी कि नहीं करबी से पहले बताउ ना। अभियो जौरी लाबे के बाकी है, आ ताल अहाँके हम पिकअप करे चलि एलियै। अहाँ एते बात में कैला घुमबै छी? बैठू ना। कैला बैठू? अहाँ बियाह करबी कि नहीं करबी? बियाह करबी ना, बियाह करे के लागी कनिका बैलेंसो चाही ना। बैलेंस ना चाहिए हमरा, हमरा बियाह करम कि ना करम से बताओ ना। देखियो ना एगो बात बतबै छी, तेल रही भरले काल्हि मालूम पूरा तेल निहट गेलै एहिमे के। कहू हमरा बैलेंस रहती पेनू तब न भरबी एहिमे, हम ते नहि होइ छै। तऽ अहाँ अपना पापा से मांग लेब ने। बाप जूता लेके मारी छै, कहै छै कमाइ छै ना अपने कमा के ले। ओते बात छोड़ू, हमरा जरूरी लाबे के बैठू, चलू। नहीं बैठबे। बैठू ना। कैला से? ओके है बात, वो बात ओके रहते बुझली, बाबू के हम कहबे। कहबी ना? एकदम कहबे। सच में कहबै? एकदम। नैना कने मिला ले गे झुलफी वाली रानिया, झुलफी वाली। हाँ जाने मन कत छी जाने मन, आउ ना भेंट करे। मुचिरबा हमरा आधा रास्ता में छोड़ के चल गेलै, अब हमरा बुलते जाय पड़ी। आय आ वही पुलवा पर भेंट घाट होइ छियै। अरे गेली हो बाप। आइए खाली पढ़बे करबै, बियाह शादी नहीं करबै अहाँ? ई सब दिन तऽ खाली पढ़ते रहते। नहीं भौजी, 2 महीना के बाद नहीं कोर्स पूरा हो जाई ना तो 2 महीना के बाद बियाह करबै। एगो लड़का पटैले छी गाँवे में के। ए त किनका देखा दू ना। लो देख लो, ये है। गे दाइ, गे दाइ। कहाँ गे माई, गे माई गे एक दूसरे अहाँ बियाह करबै? हाँ। ये कहिया से अहाँ एक दूसरे बात कर छी, कहिया से चिन्ह जानी हबा? बहुते दिन से बात करी छियै, 1-2 महीना के बाद बियाह हो गेलै। हमहूँ एकरा से बात करै छियै कि हमरा भेटल रहे घसकट्टा के। केहन बात बोलै छियै अहाँ? एकरा से हम अपने 2 बरिस से बात करै छी। हाँ 2 बरस से आइ भेंटो करे आयल छली, मंदिर गेल छली हम त। चलू त तीनू गोरा मिल के फोन क के बोलाबी छी। त बांदर मुंह वाला के थकाइच देब। ओए ओकर फुटा के हम ऊपर निया पर नहीं मार। चलू नहीं आई आइ त कर फुटा के हम पाइ पर निया पर निया मार। सब तीनू गोरा मिल के हम त चुरकी घुमते नचबै कला को मसाला पीस। आई छिपा मुंह वाला के आई मार ये तो छिपा कर देबी। आई बांदर मुंह वाला के हम कुइच देब। हम त छिपा मुंह वाला के यहाँ नहीं यार मार से छिपा करबी हम। आई बड़ी मार मारबे छिपा मुंह वाला के, लोटा मुंह वाला के। आई बड़ी मार मारबे को हमरा चलते दू की वाला है मुच्ची राखे। टेंशन हो गया, फोन लगा फोन कर ना तू पहले फोन लगा के इतने टेंशन हो या बातें छोड़ दू की बजर खसुआ खबर आई अतला के साली लोग। हेलो हां कत छी बम बम, आउ ना हमरा घरे आउ ना भेंट करे के। लो ठीक है, आओ जल्दी। अभी छो अभी हां अच्छा पहिने फोन काट फोन सुनते काट देली छी। खुला है कि सिर्फ बैठल है अकेले? की बात सिर्फ बैठल छी? हां चलू नहीं एगो काम छलिए, चाय पी लिए बैठ के गे। हां बड़ी मौका है लेकिन। हां चलू ना। उन्हें कहां जाओ अभी? रूम में चलू ना। डायरी सब लाउन धो दै छियै ने। ई रूम में धर चलू ना। हैं चलू ना। सुनू ना, उगताइले रहै छै अहाँ सब काम में। हम आके न कहली जे कहलकै बाबू के, ओहि दिना कहलिए बाबू कहलकै जे ठीक है जे 2-3 महीना के बाद तोरा लड़की के देखै है। देखैली ना, ओना कहली बाबू एगो छियो पसंद कैली, अब देखाबे के बात है सो देखबे चट मंगनी पट बियाह कर। और ठीक है चलू ना त आउ ना, आउ ना। की बात चल ले। हां चलू ना। आ गेलै, आ गेलियै। कथी है? सुनू ना, सुनू ना। आई हां ए ई कोन बात है? आ ई कोन बात है? ई सब के है अहाँ ई बताओ त। है रुको ना तनी, रुको ना। पूछा दू ना ई सब के है? हम नचे नीचे करो दुनू के, हम सही बात कहै छी। सुनू ने, आ नचे नीचे बाबा मार देते। बाबा रुकू ना, रुकू ना, क्या भाई भगवान बताओ। तू बात कर रे हमरो जोड़े, हमरो जोड़े बात कर। एकरा सुता ने, एकरा सुता ने, एकरा सुता ने, सुता तू। पेट दर्द आ गेल। चला चला बाबा। की बात रे रंगरसिया, कैला मनवाइल छे रे? ना ना है लिखल। कथी रे? एहि जन्म में हमरा बियाहे नहीं लिखल। तोरे के कथी कैला ना? न तऽ लिखल जे रहते हाँ। तऽ 3 3 4 4 गो अगुआ ले आके ओने चल जैते। दू तोरी भला के तऽ उ शादी ओने लागी चल जैते। मनवाइल छे अभी आय। शादी ला ना मनवाइल छी। हाँ, तब? देखै छियै आधा से ऊपर बेसी उम्र कटि गेल, तऽ आब न बियाह कर लेबहो तऽ कहिया होत, ओही के टेंशन है। ए तऽ जर जवान में के टेंशन लेते, खुश रहो ओकरा दिखा। देखी छु छोरा के कोनो टेंशन न देखै छी। देखी तऽ तू दूगो माल पटैले छियै। तोरा तऽ दूगो माल हो तऽ तू पटैले छे तऽ तोरा अथी हो। चल न तोरो हम एगो तो जोरे कराते। संपर्क करवा दै छु तोरा। चल न तू हमरा आब की जोरे। चाही? कराए दे आब ना। की चाही बोल? काहे रे तोरा भोजो करे पड़तू तऽ? रे भोज केला ना करबै, भोज तऽ हम करबे करबै, तू सब टेंशन केला कहै छै? पहिले रंगरसिया के कहीं हंसेला एक बेरी, कहीं हंसेला। तू सब कही। हंस तू हो तऽ तू हंसी छै, हम केना हंसू? हमरा तऽ एगो जोरे विपत पड़ल। संपर्क कराबू, तू हंस न खाली, हंस कहीं हंसेला रे, हमरा हंस। फंसा दे ना तऽ देखी के तोरो से बेसी हंसित रहबी। पहिले एक बेरी अभी हंस लेता। ए चल ए, चल। चल चल चल। देखी तऽ ये जो छौड़ी के फोन करते मात्र केना भगली दुनू भाग गेली, दुनू भाग गेली। ये जो कते देखलो छौड़ी के आशीष है। हां ई 2 9 2 11 भेल गेलै। गप्पा भाग अबे के चिचिया क्यों? कथी भेल? कैला ना कहलै छी आय? बहुते मारले बुझा छै। पेट जाइत देले लात धाके पिट्ठी पर। के जा देला तऽ कहू ना कथी भेला? 3 गो नारी मिलके तत मार मार लगाई पुरुष के कथी। 3 गो पटैले छलिए? ना 2 गो पटैले छे। दे रहल छी हम एक गो पर हाथ दोस्त। कह दे छु भाई, माल ताल के चक्कर में न फंसिए, माल के चालू के चक्कर में न फंसिए। बाप रे, चलू एगो चलू एकरा दे रहल है। करवा दै छी चलू। तेते कुचल कोन हमरा बुझाइया कि वो खूने दौड़ रहलू ते पतिना चिवाटी बचल न होइया कमे दे। एगो हम एकरा दे रहल छियो। दोस्त पेटो में अतरी न चल ना कनी बुझाइया। बचेबो करवा तू रहवा त सुना ना, जीवन में न माल के चक्कर में फंसे रे भाई। अरे भाई, एकरा एगो दे रहल छियो। चल चल।